के फुलाओ यो दुल्हा। आहा के अम्मा पूछत बउआ दुबर छकिया, आहा के अम्मा पूछत बउआ दुबर छकिया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाओ यो बाबू। हयो हयो, ई लिया जूता, ई लिया हाथ में छत्ता, अहे हैया लिया बैग रहल कनिया के छोरी हाथ धर आ दुनू प्राणी निकल जाओ, जाओ जाओ अपना घर। बेटी के चलिए बियाह हवा, अरे जोरल छैये कर कपरबा, बेटी के चलिए बियाह हवा, जोरल छैये कर कपरबा, केहन चिकन दुल्हा के लिए, केहन चिकन दुल्हा के लिए, सेहो दुल्हा दुस देलकै, बेटी हमर रुस रहलै। गए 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 अभोगिया के बेटी, राइते से तू मुँह कान किया फुलौने छली, कनी कह त तू किया रुसल छली या? रुसल क्या छली कहियो तोरा? कथी ला? बताओ, रात खुनी हमर घर लाइले ना हमरा लगन सुतैला। हाँ। आ हमर घोंघट जे उड़लकै। हाँ। कि डरा के भागली जे ना बुझले कि भूत देख लेली हन। बाप रे बाप, हौ दैबा हौ दैबा। आय और कथी कहलको गया? कहै छी कि तुम्हारा मुंह भालू के तरह लग रहा है। हो किया नहीं कहते, किया नहीं कहते, तुरंत मन करे चार गो धक्का दू, चार गो धक्का दू। बियाह से पहले कहलिए कि जो ब्यूटी पार्लर ये सेल फेशियल करवा ली है, मुंह गल पर धागा मरवा ली है ताकि पूरा केस उजर जाए, तो भल जी का जे मुंह में केस चलो से। अब देखे तो कते चिकन गाल लगे है, देखे तो कते मोलायम गाल लगे है, अब कते सुंदर लगे, धागा मरवा देली ब्यूटी पार्लर में तो फेशियल करवा देली तो आय। और कथी कहलको, और कथी कहलको? और कथी कहलकै कि तुम्हारा दांत में तुतिया लगा हुआ है। तुतिया? हाँ। आप देखिए, ही कर ही कर ही, आप कते सुंदर दांत उजर लगे हुए, हीरा जी का चमका, हीरा मोती जी का आय चमका कि ना, साफ करवा देली ता ना। कुमार में तोरा कहैत रहे छलियो गे बेटी भोरे भोरे उठ आ एक मुट्ठी छाउर लले, छाउर लके दांत के रगड़, त हमर बात सुने नै छले हन, नै नै सुने छले ग। आब भेलाओ, आब नीक से मजल करही, साफ करवा देली, आब त नीक लगै छौ नै? आय आइ गे मां, आय तब हमर सिया हमरा मानतै ना? हाँ गे साईं चिन्ही, हाँ गे साईं चिन्ही, मानतो तोरा सिया। चल पहले भगवान भगवती के गोर लाग तू पहले, चल आ तू पहले गोर लाग, गोर लाग, कही हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया, हमरा घर वाला के जिंदगी दिया समांग दिहा, हमरा घर वाला के जिंदगी दिया समांग दिहा, हमर घर द्वार नीक जी का बसे, हमर घर द्वार नीक जी का बसे। हे भगवान भगवती, हे माता रानी, हे माता रानी, हे दुर्गा मैया, गोर लगै छिया। ई छौरी के त लुइर बुझ नहीं है, हम हाथ जोड़ के आंचरा पसार के भीख मांगे छिया। ई करकिया कर लुठी के त शादी बियाह होइत नहीं रहे, आ दर दुनिया में देखा तो खोजते खोजते कते सुंदर दुल्हा मिल गेलै से कुछ कहै के नहीं, राम सनक लोग है, राम सनक लोग है के आय। आ ई दुल्हा जरे जे हमर बेटी के घर द्वार हमेशा खातिर निके निके जब बैस जता त हे भगवान भगवती, नवरात्रि में आबि के हम लड्डू चढ़ाइब, लड्डू चढ़ाइब। के दैया के दैया, एहि छौरी के लऽ कऽ हम ब्यूटी पार्लर में लागि गेलियै सेल फेशियल करबाबऽ में गए, लेकिन हमरा तऽ ई चिंता भऽ रहल है हाँ कि अखन तक पहुनमा कतऽ गेल होतै, गया की करैत होतै? जीजाजी के झाड़ा फिराएंगे, खद्दा में गैर डुबाएंगे, कोनो सार से नहीं डराएंगे, जीजाजी को झाड़ा फिराएंगे। यो साला साहेब, हाँ यो हमरा कतऽ लेने जाइ छी? अय्या गाछी में यो। है है रुको, की भेल यो? बाप रे बा, यो हाँ यो ई 1.5 किलोमीटर हमरा चला के लऽ एलहुँ। ई तऽ शुक्र करू जे हम चापि के रखने छी, दोसर रहितै तऽ ई तऽ रास्ते में भऽ जैतै। ई 1.5-1.5 2-2 किलोमीटर पर में अहाँ सब जाइ छियै झाड़ा फिरै लए? हम सब जाइ छियै तऽ केना जाइ छियै? शुद्ध लैट्रिन एतै होइ छै गाछिए में। कपार शुद्ध होइ छै, घर में एगो शौचालय नहि माय बाबू बनेलक, नया नवहर दुल्हा के तऽ भेज देलकै गाछी में झाड़ा फिरबै लए। जाउ, हमरा गाँव में सबके गाछिए में भेजै छै। लैट्रिन में जाइ छै तऽ कहै छै लैट्रिन हमरा उतरिते नहि यऽ। बुझहक, नया पुराना सब गाछी में जाइ छै। बुझहक, चलू कते दूर, कते दूर और छै? बस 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 कमे दूर छै। चलू चलू, पकड़ू पकड़ू एकरा, पकड़ू केना के धोती बांधि देलकै। बर्दाश्त के नहीं रहू, बर्दाश्त के नहीं रहू। कहलहुँ हाँ हाँ। पानि कहाँ लेलियै यौ? खद्धा में गाड़ि धोअ पड़त यौ। खद्धा में? हाँ हाँ। अरे बाप रे बा, खद्धा वाला पानि से गाड़ि धोबै तऽ नोचनी ने कहीं भऽ जाइ यौ। तऽ ओहिसे नहि धोअब तऽ गोला से गाड़ि पोछि लेब अपन। ए हे हे हे, ढेपा से हम कहियो गाड़ि नहि पोछलहुँ आइ तक। सबसे शुद्ध मानल जाइ छै ढेपा। तऽ आओर कथी? बाप रे बा, ई कतौ आबि कऽ फँसि गेलहुँ। लोक कहै बस बस इएह अथी में चलि जाउ। रह, छोड़ू छोड़ू, हम अबै छी। हाँ हाँ आउ। उमरे उमरे घुमा लिअ मुँह। ठीक छै, हम उमरे घुमा लै छी। उमरे घुमा लिअ। तो ब्रह्माणु सब ने चाहे छै लैट्रिन में। बुझहक कखन गेलै पाहुन से एखन तक नहि एलै हन, एखन तक नहि। दाइ गे, कथी कथी बनलो? माय गे, भात दाल तरकारी पापड़ तिलौरी सब कुछ बना देलियै, खाली तरुआ तर रहल छी। तरुआ तर रहल छ? नीक से तरिहे बेटा, नीक से ललगर के तरिह। देखै छ, हम काजू बादाम ई छहोरा सब किशमिश सब सबटा देने छियै कि पाहुन के देबै, खेतै तब ने हुबगर होतै गे। आँय गे माँ, तब हमर सिया हमरा मानतै ना? गे हाँ गे, गे मानतौ, गे मानतौ। आब आब तू देखे में कते चिकन लगै छी त मानतौ ना। हे गे दाइ, तरुआ वाला थाली देखा, तरुआ वाला थाली देखा पहिले। कथी कथी? दूटा सजमनि के उल्टा ना, सजमनि के उल्टा ना, भिंडी के त ई बैगन सब के सबटा के उल्टा ना। दे बेटा गे। हाँ। तिलकोर के पता नहीं लिया? नहीं, तिलकोर के पता नहीं लगी। दैया गे, दैया गे, सबसे जरूरी वएह छलै गे, तिलकोर के पात के तरुआ जे नीक लगैत रहै। ठीक है माय, तो हम लेके अबै। दौड़ के लकैया। ठीक है। दौड़ के लकैया। जल्दी बनू, जल्दी। दौड़ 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 लकैया। हाँ देखा त सब कुछ के तैयारी एम्हर कर रहल छी झपर झपर क कि पाहुन एतै त पाहुन के खाय पिए ला देबै, कुछ में कमी नहीं होय। आ से पाहुन मैया एखन तक कहाँ रहि गेलखिन, नहि रहि गेलखिन से नहि जानि। मम्मी हमरा कहलकै तिलकोर के पत्ता लिया, तिलकोर के पत्ता कहाँ, कतौ पर तिलकोर के पत्ता हम देख छी, कतौ से जे लाबे। घुसकी घुसकी कहाँ जा रही हो तुम? अरे ये सब क्या हम देखे, क्या देखे रात में? ये तुम अपने मन से शादी कर ली, हाँ? देख देख मंगरुआ, हमर शादी भ गेलै और हम कुमार में प्यार मोहब्बत कर छल, अभी नहीं हमर शादी भेल, हमरा जाय दे, हमर मम्मी हमरा मारते ना। ऐसे कैसे जाने दे? हाँ, जब तुम्हारा शादी हो रहा था उस समय जब हम आए तो तुम्हारा बाप भाई हमको टेंट के अंदर साला जाने नहीं दिया जयमाला सब में। आ कौन ने कौन सार के बेटा प्लेट खा के हमारा मुंह पे फेंक दिया। पहले हम मुंह धोने गए ताले तुमको लेके दूल्हा चला गया, नहीं तो तखनते हम सार को गोली मार देते अगर हमको पता चल जाता कि कौन हमारा मुंह पे जूठा फेंक के गया। उ सब छोड़, हमरा जाय दी। पता हो हमर मम्मी कहलकै तिलकोर के पत्ता लेके आबे, आ तिलकोर के पत्ता नहीं लेके जेतै हमर मम्मी हमरा मारते। ऐसे हमर घर ला घर छी, हम जाइ छी। अरे तुम बताओ कि समकल हो यार, हमें छोड़ के तुम तिलकोर के पत्ता खोज रही हो। ठीक है तुम खोजो तिलकोर के पत्ता, लेकिन हम तुमको छोड़ेंगे नहीं, ये हमारा वादा है। घुसकी ए देखा देखा पाहुन के इहे पर पूरा ठीक रहल छै। कहलहुँ साला साहेब। हाँ हाँ। जे कोलू एगो बाप में नहीं करेलियै, झाड़ा फिर केलहुँ तऽ दोसर ओतऽ जे छै से हाथ ताथ धो रहल छी, हाथ मटिया। चलू भऽ गेलै, बुझियौ कम से कम कलो तऽ एगो करेने रहिते। चलू दोसर अंगना में अबै छी हाथ पैर धोइ लए, चलू। यौ झूना लाल बउआ। हाँ भौजी। रात में हम पाहुन के नहीं देखलियै। यौ पाहुन कहली आउ ना, चलू ना, बैसू ना अंगना में। उधर मम्मी खोजती होगी, लेट हो रहा है। अरे की होते, मम्मी खोजत होते, कॉल करलियै तऽ नहीं देरी लागल, हमरा लग बैठब तऽ देरी लागि जायत। कहली कि चलू ना, आउ ना। एक सेकंड साला साहब इधर आइए, कौन है ये, किसका आंगन है, कहाँ लेके आए हैं आप मुझे? ये हमको भौजी लगेगा, दोसर अंगना है। सरहोजनी मेरा हुआ। हाँ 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 हाँ। मैं बैठूं इसके अंगना में थोड़ा? तो बैस रही, क्या होगा। आओ आओ बैसू। अरे अपने नहीं अंगना मम्मी से। बोली थी नहीं किसी का। शर्मा के कोनो बात नहीं छै, बैस बैस। ये क्या दे रहे हैं आप मुझे? मैं नहीं ना, पाहुन को आप ये दे रहे हैं ईंटा बैठने के लिए? यौ, ई गांव में रिवाज छै, जे भी कर कुटुम एतै ना तो ओकरा एहे दही ईटे दही बैसेला। अरे भाई ये कैसा गांव है कि यहाँ अगर कौर कुटुम आता है तो उसको ईंटा देते हैं आप लोग बैठने के आठ गो लिए? कुटुम रहतै तऽ 8 गो ईटा के धो धो के आ ओहि पर खोली चढ़ा दै छै। बज्जर खसो, खोली कहाँ रखा गेलै धो ईंटा के। में खोलिया लगा के देते हैं? हाँ। अरे भाई आज तक सुने थे कि कुर्सी में खोली लगा के पाहुन को दिया जाता है, आई कौन सा गांव है जी जहाँ पर मैं ईंटा में खोली लगा के दिया आ, जाता ओहो से है? नहि होइ है, बढ़िया जे कुटुम रहै है तऽ की कैली, दूगो बोरा के तेल लगा के आ ईटा घुसिया देली आ गुज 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 कैलक। बाप रे बाप। हाँ। इसमें बैस बैस, कहली बैसे पर। इस पे होगा, ईंटा पे नहीं बैठे हैं हम कभी, कुर्सी नहीं है। अरे बाप रे बाप। जा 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 जा। अरे किया उलट गेलियै यौ? अरे कैसा ये आप दिए हैं, ईंटा तो उधर घुसका दिया, आप इधर दीजिए। हम किया घुस कर? अहाँ के तऽ अपने नहि बैसे आबै। बैठू, ठीक से बैठू। कैसा ये आप जो है सो हमको दिए? आयो पाहुन, अहाँ के तऽ देह नहि सम्हरैया यौ। हे लेकिन जे बात ये झुनाला, बड़ सुंदर पाहुन ये, बड़ा सुंदर लागे छथिन। केना ने नीक लागतै। हाँ? जेहन घुसकी दाइ छलै सामला कलर के, तेहन कुटुम अहाँ बड़ बढ़िया खोजलहुँ लेकिन। ये बढ़िया हाँ। खोजल के बढ़िया खानदान घर के छै। हाँ बड़ सुंदर लागे। पाहुन कहलो कि से एगो सेल्फी घीचू ना, हम दुनू गोटा साथे घिचाबै छी। अरे आइएगा आंगन में घिचा लीजिएगा, नाश्ता पानी बनाई होगी मम्मी, इंतजार करती होंगी। यौ नर्सरी में आपका बेटा पढ़ता है। हाँ। तब तो वो छोटा है तो उसको दिल्ली पठा दिया। इतना छोटा बच्चा को जो नर्सरी में पढ़ता है वो आपके पास न रहता। नानी लंग है, नानी लंग छोड़ले छिए, यहाँ पर केना रखिए। दिल्ली हुआ आपका मायका? हाँ, मेरा मायका दिल्ली है, तो इसीलिए ना बोलते हैं एगो सेल्फी ले लीजिए और अपना माई के भेज देंगे, वो भी तो देखेगा कि हाँ। लाइए हम ले लेते हैं। घिचिए, अच्छा से घिचिए। ये तीनों आदमी आप भी आ जाइए साला साहेब। आइए। चलिए एक सेकंड, एक सेकंड, बढ़िया से घिचिएगा, बढ़िया से। थोड़ा मुद के आइए। जा सॉरी एक सेकंड, नहीं मुस्कुराइए, मुस्कुराइए। हाँ, चलिए रेडी रेडी, चलिए मुस्कुराइए, मुस्कुराइए। बोली की इतना काहे दांत बातें हैं, फोटो खराब निकलेगा, पूरा दांते उसमें आ गया। आयो पाहुन, लेकिन अहाँ के मुंह देख के हमरा बड़ा हंसी लागे। चलिए चल, कति हंसै छै ने एकदम गदाय गदाय, लेकिन पाहुन में बड़ लगाय छै। जाइबे कनी खाना पीना बना ले छियै, तकर बाद जेबै घर पर घुसकियो दाय से कनी भेंट क लेबै जाके, आ कनी चाउरो पट्टी वाली से भेंट क लेबै। कनी पाहुन नया नया दुल्हा छलो हम, अखन अहाँ के ना आंगन अंगना नहीं जाय के चाही। अरे क्या कर नजर गुजर की हन छै नै छै, के देखल के नजर गुजर हमर पाहुन के लगा देता त आ सब त सब। तू मेहमान के लगा कहाँ गेल? गोल पर गेल छले। गोल पर में गेल छले हन, आंगना में पानी गोल में से। अरे हम तो बोले भी कि अपने आंगन चलिए, तो बोला नहीं उस आंगन चलिए बमा वाली अंगना। अब मैं क्या जानूं कि कौन बमा वाली कहाँ है। पाहुन कथी कहे पुता हुआ लगते, पुता हुआ। हमको तो ये समझ नहीं आता है कि न आपके अंगना में कॉल है, न आपके अंगना में लेटरिन है, तो क्या बना के रखे है आप? पाहुन बात ये है, कॉल आई दुआरे नहीं है, किया कि एक एक पैसा जोड़ के रखली दाई के बियाह खातिर, आ बियाह शादी भ गेलै फिर भेलिए तब कॉल गरा लेबै। आ बात रहलै लेटरिन के, के my के my बे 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 लेटरिन कहू घर द्वार में लोग बनबै है। आय घर द्वार में नहीं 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 नहीं, घर में भगवान भगवती रहे है, पूजा पाठ होय है, पातर पड़े है, त लेटरिन केना बनाए ते घर में? आज हमको बहुत दिक्कत हुआ। कथी के दिक्कत? 1.5 किलोमीटर ये छोटा साला जो है, 1.5 किलोमीटर हमको खेते खेते ले गया, आ गाछी में ले जाके हगवाया हमको, आ पूरा खूटी गड़ गया है इसमें। ये तो केहन बात बोले, साउस लगब हम रे छोरा रे, घर के पछुइत में ना बैसा दै छियै। पछुइत में बहुते लोग सब छले तें लगले दूर में। बात ये है पाहुन कि घरे के पछुइत में अहाँ चाहती त बैस जैती, कहे है वाला बुआ लोग सब। ये आपका गांव हमको ठीक नहीं लगा, सिस्टम यहाँ उल्टा है, आप लोग सब आदमी गाछिए में जाते हैं। हाँ पाहुन, औरत सब भोरे भोरे 4 बजे उठ कर आ चल गल गाछिए तरफ, आ मर्द पुरुष त अपन दिनो देखा गेल, कहीं चल गल देखारो में। खाते हैं काजू किशमिश, आ जाते हैं हगने के लिए गाछी में। ये सिस्टम गलत है, शौचालय बनवाइए। आपके गांव के रोडों पर में आए तो खाली गोबरा सेंट छीटा था, इतना महक रहा था, दोनों बगल यही चोत था पारा हुआ। बाप रे, 2-4 गो मौगी को देखे, घोग तैन लिया हमको देख के, यहाँ जींस वाली सभी को देखे, हमको बहुत बुरा लगा। नहीं, मैं हल्का सा कंचिया के एना को के देखा। यहाँ के चप्पले जूता मारते, शुक्र करू कि यहाँ हमार पाहुन छले तो जरा बच गेली, नहीं तो कोई जना मर्द पुरुष ताक दे मुगी सब पतल दे चप्पल दे थप्पड़। मम्मी तिलकोर के पता लिए लियो। अरे रख, तिलकोर का पता लाने गई थी, गांव में गई, काहे छिटा के भाग गई, काहे हंसी रहते पगलनी के तरह। पाहुन बात एहन छै कि अहाँ के देख के लजाय छै, शरमाय छै, शरमाय छै। हमको लग रहा है बताए आपका बेटी हरदम उछल उछल के कूदता रहता, हमको देख देख के। एहन कोनो बात नहीं, एहन कोनो बात नहीं, गांव घर के बात सब छोड़ू ना, उ सब एकटा शोभा सुंदर होइ छै। पाहुन काजू बादाम किशमिश छहोरा नमकीन ये सब खा। देखिए एक बेर में हमको खुआ देते भात दाल तरकारी, काजू किशमिश भी देंगे। ना बेटा ना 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 ना, काजू किशमिश खाबा तब न। कते नीक हमर सासुर छै, भोरे भोरे उठलहुँ, झाड़ा फिर कैलिए, चटे पेटो ने खाली कनी हुआ देलकै, आ देख काजू किशमिश कथी कथी छन एहिमे। आ देखियो देखियो ना काजू छै किशमिश छै, ई बादाम खा के बुझाइया हमर धोज निकल जेते सासुर में। आ ई छहोरा छन। हां, बच्चा जे मुतै छै बिस्तर पर त my छहोरे दै छै, लेकिन हम नहीं मुतै छियै। अरे चुप रहत ना खा। आ ई कथी छन ये my? नमकीन बनौने छै, खाली मीठा सा कहू मन भरि त नमकीन कनी खा लेतै। आ आ आ आ करू आ करू आ करू बुझियो आ करू आ आ आ। हाँ, गुप से ना खा, गुप से खाओ खाओ निक सा कुरकुरा के कुरकुरा के चबा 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 चबा। तो आ घर वाला बम में तो छाड़ मारता छै, हमरो घर वाली त तब नहीं छाड़ मार। हां त अपना स्याला बनबै छी, तोरा नै बनौले भगले यहाँ पर दे ना करे ना जो जी से पानी गिरे या दे ना। हां त जो जी से पानी जान गेल तो अपना घर ला रंग बिरंग के चीज बन छै तोरा लागिन बन छै तोरा बगल गोर ला त छाड़ मार करे छै छाड़ मार करबे नहीं छाड़ मार हमरो घर वाली है त हम छाड़ मार छाड़ मार हां त जो बनी छाड़ मार हां ये गार दबो दीदी से कह दे छी तोरा गार देबो भगला छोड़ देबा कुत्ती कुत्ता सुगर सुगर तू अपने से सुगर से त तोरा छो तोरा हम छोड़ दे कहलिए ये हल्ला कत भ रहल छै हल्ला पाहुन बैसल छै दुनू सुगर जे लड़ाई करे है पाहुन खा खा अपने से खा मुहे में खा मुहे में हमरे गाली मारै छै ए दीदी से नहीं मारै छै चुप एकदम चुप चुप शादी बियाह भऽ गेल शादी बियाह भऽ गेल अखन तक तोरा लुरि बुझि नहि हाँ आँय सुअर के बच्चा जकाँ दुनू लड़ै है अरे बहुत पता बियाह मांगे छल हमरा से बियाह कऽ देबै तऽ बहुत सम्हारि लेबै आ से कुत्ता बिलाइ जकाँ दुनू लड़ै छै पाहुन बैसल है, की कहतै दरुआ मारै छलै तऽ नहि देलकै हमरा अपने साला बनेलियो हमरा नहि गाय गेलै सही एक नंबर के एक नंबर के एगो दादी से कनी घटि जेता मुंह में टाँकी दरा देबा मां तुरंत रात लकवा के गोल चुप ना चुप दुनू नहीं चुप रहो नहीं चुप रहो रस्सा के कुराती भोज देबै दाइर में तोरे घर में कोराटी ओ तू रस्सा के भोज देबै जीजा लगतौ जीजा लगतौ जीजा लगतौ जीजा के लगतौ तो हमरा से लगाइ दै छै रे चुप गई पाहुन सुनतै की कहतै के तैया गई कोन चलिया जोन ढही बिया लियै कहि के तू हो कैला नहीं सुधरै छै बिया गनबे लोग सिया से मारबे ते से अखन तक लड़ाई करना नहीं भूलै छै नाइटा में जे धिया पुता में केले से केले आब त कम से कम समझ कौन से मुंह से तीन शब्द नहीं निकाले कह दै छी हम तोरा थकुच देबो दुनू के थकुच देबो हम पाहुन अरे हमर कहाँ बौआ छियै मम्मी खा लेलियन जे छै से प्लेट दै लए बौआ छलियै हम दऽ देलियै घर में जाओ घर में जाओ ना यार जाओ ना घर में खाना दऽ दैतथिन हमहूँ निपैटे फरे फ्रीए भऽ जैतू ने खाना निकाल दै छी खाना अहाँ जाओ तऽ एक के मुँह कते खा जाइ जाओ ना निकाल दै छियै कहने अहाँ जाओ ना घर में जाओ ना घर में जाओ ना आउ ने अकेले हम छियै आगे तू कहाँ गए छोरी आगे छोरी के तू कहाँ हम जाइ छियै जीजा जी की करै छै से देखै ले अरे बहु नहीं, नहीं, नहीं। देखी ना देखी जा ओ ओ क्या करे हटाइए ना बाहर करिए ना नहीं जो मम्मी के कटिया समझ देखेंगे क्या कर रहा है से देखेंगे अरे छोरी सुन तो हमर बात ना छोरी घुसकी तैया के तैया के दुहर पर में मैं ठार है चसना जगह से के देख के केबार बंद कर लेलक के दैया के दैया से अंदर घुस गेलै केबार बंद कर लेलक के मैं गई मैं पक्का ई छोरी से चिन्ही पक्का से चिन्ही है के गई मैं गई गई मैं भाई ठारे मैं ओ कनिया हां अच्छा अच्छा कहाँ रहै छी नजरो नहीं आबै छी की कहै छथिन घर में काम काज तते ने रहै है से घर से निकले के मोने नहीं करत रहै जा बियाह शादी के घर से ले पर पाहुन घर में छै से आबि के कनि कऽ धऽ दीदी तऽ नहि होतै या आयल छलखिन पाहुन हमरे कल पर अहीं के कल हाँ, तऽ एलखिन तऽ बैसे उसे ला कहलियै कनि हँसियो मजाक करलियै हे लेकिन कथी बड़ पर देलियै बैसै लए ईटा पर धुच्चा धुच्चा नाक कान कटबै छी अहाँ केहन छियै नहि बुझल। की कहने होतै पाहुन की कहने होतै आ की सोचतै एने आबऽ तऽ ईटा कोनो खराब रहल है आँय ईटा पर खोली चढ़ेले छलियै केना नहि गेलै खोली कतऽ उधिया गेलै पते नहि लगलै चुप रहू अहाँ चुप रहू अहाँ की बाजब नै, मोन तऽ नै बनेलक। खिसियाउ। अकेले हम केने केने करू कहलियनि नहि करू की अखन देखै छथिन घर दुआर सब टूटल फूटल छै हिनकर जाउ तऽ लेलकन जमीन ओतऽ घर दुआर बना लेबै ने तब उस दिन हम निचैन भऽ जेबै तब हमरा कोनो चीज के टेंशन नहीं रहतै आब एलियै ने तऽ घी दूध गा देबै हे लेकिन पहुनमा बड़ सुंदर जेना चाम चकवा के मुंह रहै है गोल मटोल दुनू के जोड़ी जेना बुझतै भाई बहिन नाहित लगतै बड़ सुंदर तोहक रह रे करै भौजी के देह जरै छै स्या बहुते भाई बहिन बनबै छह सी जा। आँय। हिनकर बेटी जमा कतऽ छ कनि बजाबत ने फोटो घिचबै अरे घर में है दुनू प्राणी घर में है तू तो अइबो ने केला जो के फोटो दाइ के दाइ घर में दिने देखार घुसि गेलै की कहै छी की कहै छी आइए मैं हिनकर बेटी के तऽ सोचबा के चाही कि घर में अखन भरल है घर केना स्नेह के साथे घर में घुसि जेबै आय आबो आबो हम निकाल अरे अरे दाइ ये घुसकी दाइ गेट खोलू ना गे माँ तू किया हमरा परेशान कर छै 5 मिनट हमरा रहते ना खेलना रे कहीं के गे गे सही चिन्ही बेचार को लोक में दवे गांव घर के देखे ला पर के आ से तो बेरी बेरी के बाल बंद कर ले छी खेलड़ जी का कम हंसना गई कम हंसना की हन भऽ गेलै जाय छी जाय छी कोई आबै जाके तऽ हम की करी सुन ना गई दिशा के सासुर में रही है ये मैं की की करथिन। आजकल के धिया पुता सब से चिन्नी भ गेलै है, ताहि दुआरे साइ लग बेरी बेरी भागै है। गे तोरा संगे घिचाबल फोटो फाड़ देब, गे तोरा संगे घिचाबल छौरी फोटो फाड़ देब, आ तोरा से के हम घर में गोली मार देब, तोरा से के गे घर में गोली मार देब। जे सार के बेटा आई बोलते रे सारे रे रे सारा रे रे तू पातर घर पे खर ने कान पे बीड़ी। अरे तोरी के रे तू तो बंदूक लके घूमै छी रे सरवा रे, एकरा राख ने रे रे, पुलिस वाला देख लेतो तो पकड़ के थाना बंद कर दो, तोरे जिंदगी खराब भ जेतो। हमारा जिंदगी तो खराब हो चुका है कक्का, तो अब कौन हमारा जिंदगी खराब करेगा। आज दो गो लाश गिरेगा इस गांव में कक्का, दो गो लाश। दो गो लाश? हाँ रे दो गो लाश के गिरे भी रे? हम आपको इसीलिए कह दिए हैं। हाँ तो चौरापट्टी वाली नहीं है, उसी का बेटी को जो शादी हुआ है रात में, हमसे प्यार मोहब्बत करके शादी किसी और से कर लिया है, तो उसका दूल्हा को घर में गोली मारेंगे और उसको कनपट्टी में गोली मार देंगे घुसकी को। रे सरवा रे रे उ चौरापट्टी वाली केना केना बेटी के विवाह केलकै हन, कते पैसा कर्जा लेलकै हन, आ तब जाके बेटी के विवाह का तू ओहिमे जाके बाधा बनै छी रे कक्का। धोखेबाज कक्का, इंसान बन, इंसान जानवर नहीं बन। कक्का हम आपको पहले ही कह दिए, कुछ होगा तो आप रिस्क ले लीजिएगा। रे सरवा रे हम तो चौरापट्टी वाली घरे जाय छलियै, गोल लगा दिएला, ओकरा से भाता सागी चलन है, दियाद है ना नहीं देलिए छल, तें दुआरे जाय छी। इसीलिए ना हम आपको पहले कह दिए कि आप उसका रिस्क ले लीजिएगा। हम चलते हैं, आप आइए धीरे धीरे। बंदूक रख। खूब खाया दूल्हा खूब मोटाया दूल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाया दूल्हा, खूब खाया दूल्हा खूब मोटाया दूल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाया दूल्हा। आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाबियो पाहुन, अपन सासू जी के नाम नहीं हंसाबियो पाहुन, खूब खाओ पाहुन खूब मोटाओ पाहुन। आरो खाओ ना, खाओ ना जीजाजी, खाओ ना पाहुन, आरो खाओ ना। अहाँ तो लेबे नहीं करे छी, कुछ खाइबे नहीं करे गे, मैं छूबे नहीं करे के गे। बोतो बगलो आमे खा, आमे के बोतो भर पानी पी। कहाँ भेले जीजाजी बेउते तो सब पड़ले छै, सब पड़ले छै। आय उ त कते रंग के हम बना लेलिए खाना, कते रंग के? अरे अखन कहाँ बनले कते रंग के? आय बुझत है दाल भात मटर पनीर तरुआ मात्र छै, हम त मीट मछली की की सोचने रह गेले, सोचने रह गेले। हां ई त कुछ नहीं। ओ हमरा सासुर में बारा मानदान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए, और मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। कते रंग के चीज अहाँ सब बना लेलिए। कोना नहीं बनेबे, हां कोना नहीं बनेबे, दर दुनिया में एगो हमरा जमाया, ओकरा जे मानदान नहीं करबे त ककरा करबे? चौरापट्टी वाले के ओ हरला हम मुखिया जी, प्रणाम प्रणाम। कोना कोना आबे के भेलै? बस गोल लगाए नहीं देलिए छल, वह दिए लाएलिए हैं। अरे छा कुर्सी त भरला मुखिया जी के। हां हां लाओ एमहर लगावा कुर्सी एमहर बैठथिन ना, देखने सच ने पाहुन के रात में देखलखिन ना। अरे रात में कहा देखे देल के तेते ने कचमिच कचमिच करे लगले जमाला करी। गई बेटी गई दाई दू रसगुल्ला के दही, दू रसगुल्ला के दही। नहीं मीठ नहीं खा, मीठ नहीं, रसगुल्ला नहीं। पनीर के सब्जी बहुत कड़ा है, लेकिन एकदम बहुते मिर्चाई देलिए पनीर में। अरे पनीर में ज्यादा मिर्चाई, ओमे मसाला छै। छठि के हम पनीर खा लेलहुँ, छोड़ देलहुँ। आ पनीर इम्हर सजमनि बना देले, कद्दू के सब्जी, इम्हर इम्हर कथी चना अथी के बना देले। ई कथी छै? खास अहाँ खैबे नहीं केलियै। कथी छै ई? अरे मिथिला के खास चीज अपना सब के तरुआ तिलकोर के। तिलकोर के तरुआ? मिथिला में कोई भी पर्व पाहुन के सबसे पहले तिलकोर के तरुआ दाल भात पर में देबे करे। आ करू आ करू। हां केहन लगले तिलकोर के तरुआ? बैगन के तरुआ खुआबत ना, बैगन के तरुआ देथिन ना, परवल के खुआबत ना, तो आगे सब पड़ले हो नहीं करे। आ करू आ करू आ करू। गीत गाबे ना, गीत गाबे ना। अरे पाहुन और खाना है, और खाना है। पनीर छन के खा लेना, खा लेना, खा लेना पाहुन। पाहुन खाओ खाओ खाओ। अरे कते लजाइ छी, नहीं लजाओ। अरे हम सब अपन सासुर जाइ छलियै, नैहर के बियाह भेल छलै हमरा सबके, एकदम ई जांग एकदम धरती के एकदम अरा दै छलियै। आ ई चांगू एना के अरा के एकदम ठौनिया मारि के खाइ छलियै। आ हमर साउस एक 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 तरुआ भुजुआ बनाबै छलै आ धऽ के चपाबै छलियै। आब ओ दे रहलै नहि, खाइ नहि छियै, पचबे नहि करै है। अहाँके दे दू साग खइयो खइयो। कहला हम मुखिया जी कनी साइड भऽ कऽ साइड। हाँ। पान खाइ छै तऽ नहि शर्माउ, नहि शर्माउ। आय एहन दिन कोनो सब दिन एतै? सरोजनी आय खाउ ने, हम खाउ ने। अहाँ खाउ ना, हम तऽ अपने घर दुआरे जखन ई मन साला तखन साहब खा हमर लेबै। मुंह तकै छै, एकरा दियौ नहि, सरोजनी। नहि, खाउ खेतै खेतै छोरा। आहा मुँह में खा ले। अहाँ अपने खाओ ना। ओए, बहुत ज्यादा हो गया है, बहुत ज्यादा लोडिंग पड़ रहा है। सजमन का थोड़ा तरुआ और खा लिया ना। सजमन का तरुआ बहुत लोग- पाहुन, सजमन का तरुआ, ए, सजमन का तरुआ हे, हे, हे। अरे चिकन चिकन चीज खियाबी ये लड़की के माई, चिकन चिकन चीज खियाबी ये लड़की के माई, लड़का छै कॉलेजिया ये लड़की के माई, लड़का छै कॉलेजिया ये लड़की के माई। पाहुन ससुराल में शरमाय नहीं छै, चांगुर दबा के खाओ। कोनो आन घर छै, चाउर अपने दबा के घर खाओ। बुझियौ, अपने घर जे मन होय से अहाँके दबा के भाग खाओ। बड़ चिकन है जे एहन साउस मिलल। देखै छियै न तरुआ न भुजुआ बना के देलक अहाँके खाय ला। हाँ से तऽ भोर से मम्मी बहुते देलकै हे, कहलियनि मम्मी आब नहि खेबै, आब खेबो नहि केलियै, हाथ खेबो। धोइ लए जेबै हम। तोरा बदल खीर दियौ ने, खीर नहि बनल, खीर खीर हे कनी खीर दे। खीर हे, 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 हाथ- खीर दे। अलग से, अलग से, ए, तोरा अलग से। बदल खीर कहाँ खीर जाइ छी कहाँ? अलग से नीचा हाथ धोबै। आ नीचा नहि उतरियौ पाहुन। आहा केहन बात करै छी अहाँ, नीचा मे उतर के जेबै हाथ धोइ लए? हाँ? हाथ धो। नीचा मे धो लेबै। अरे का नहि नहि, अहाँ हाथ धो, नीचा कहाँ ना उतर ई हमरा अहाँ जे छै से प्यार धरती पर नहि जाय दै छियै, ऊपरे मे केना जाय दिए धरती पर में प्यार, केना जाय दिए? आँय दर दुनिया में एगो पाहुन हम ओकरा तरहत्थी पर में रखबै। हे तोरा बदल पान नहि ले पान। अरे अपना मिथिला के सिंगार से पान। कहाँ पान? नहीं ना बचुला बउआ, ई ले पैसा ले, पैसा ले। पानि पियाउ सरोजनी, पानि ले पियाउ। ले पान लो, ये बढ़िया तरीका से मीठा। कौन पान खाए छै पाहुन? मीठा। हाँ हाँ मीठा पान। ले जल्दी से लके, दौड़ के लके, दौड़ के लके आगन जा। दौड़ का। हाँ लके आब आगन। भऽ गेलै। हम आराम करबै आब। आराम करबै। ओए, हे कनी मीठा नहीं देलियै पाहुन के, खीर सब हैया, हैया। मुंह मीठा करवा दितियै। अरे करा दै है मैं कहलियै करा दो, खीर बनेले। नीचा मे पैर रखियै। ना रुकू रुकू रुकू। हाँ? अरे, रुक, राखू राखू। नहि नीचा मे पैर नहीं, रख। राखू ना, राखू ना, राखू ना। एहन जमैया कहियो मिलतै नहीं गे दैया, एहन जमैया कहियो मिलतै नहीं गे दैया, भुइया में नहीं प्यार रखू, भुइया में नहीं प्यार रखू रघुवर जमैया, भुइया में नहीं प्यार रखू रघुवर जमैया। बैठो, कुर्सी पर बैठो। ये मैं कहलियन पाहुन के जे पैर अचरा पर रखलखिन, अचरा में पार्वती के बास रहै। आहा, केहन बात करै छी ये बम्मापुर वाली। हमर बेटी भेलै पार्वती आ पाहुन भेलखिन महादेव जी। आय तऽ कथी आदर सत्कार करनाइ तऽ बोलै छै ना, केहन बात करै छी? सही आँय? बात कहलखिन। पंखा चला अपना दै छै। मिथिला में पाहुन के की दर्जा छै, की दर्जा छै पता लिया है लिया अहाँके? लिया लिया, पान लिया। हाँ लो ले। हाँ दे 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 दे। आहा, रुकू एक मिनट, खाली रुकू। हट दे, हट। कते अहाँ सब कऽ रहल छी, पाहुन हे, हे। कते हे भगवान, जेना बुझा रहल यऽ कि हम एकदम स्वर्ग में एकदम सिंहासन पर बैसल छी और परी सब हमरा जे छै से चारू बगल से लुधकल यऽ। अरे ससुराल स्वर्गे ने होइ छै। तेनाहिते हमरा कोई आबि कऽ दैया किछु ई खाओ, कोई कहैया पाहुन ई खाओ, कोई कहैया ई खाओ। पहिले खीर, पहिले ई खीर। कथी छै मम्मी? पहिले खीर खीर। कथी बादाम वाला लोइ? हाँ, बादाम थकुच के देलियै, बुझियौ। काजू देलियै थकुच के, किशमिश देलियै अखने काटि तऽ कऽ। खेलियै हन मम्मी, फेरो लेकिन खाना? मीठा नहीं ने खेली पाहुन, मीठा मीठा। हे भगवान, हे भगवान, कतेक सुंदर लागि रहल छै, कतेक सुंदर। लोल नहि जरा देथिन बुझथुन। ए कनी ठंडा कर दे, ठंडा कर दे। करू आकरू छै मीठ। हाँ। आ हा हा हा। केहन लगलै? आ ये मे हाँ। एहिमे बुझाइया खाली बादामे किशमिश काजू छन। हाँ, बादाम काजू थकुच के देलियै, किशमिश देलियै, सौंसे सौंसे देखै नै छियै केहन लगै बाप रे छै? बा, खीर जे एके चम्मच में जेना मोन भरि गेलै। हाँ। मोन भरि भऽ गेलै, राखथुन बाद में खेबन, बस भऽ गेल। हम खा लेलियै ने, मुँह में सटि गेलै ने, भऽ गेल। कहले सुन, सुतत कलिया एक गिलास दूध भर के गिलास में दे दिहिन, एमे कनी केसर मिला दिहिन, चम्मच लके गुटुर गुटुर कर, ठीक छै? आइ मां आ पानि भर के राख देबे, एक डोल खैलखिन त फेर हो के जैथिन ना। हां रख दिया रख दिया रख दिया। साला साहेब हां पान कहां से लगबेले? बाप रे बाप, ये चौक पर लगबेलिए, नामी पान छै। ए हे पूरा किशमिश हीरा मोती सब देल छै यो, बाप तरह के मसाला दै छै। बाप रे बड़ा तेरो स्वाद जे खेबै जे अहां के बहुत सुंदर, बहुत सुंदर। मैं कहलियन चौक पर मारा माछ मिले छै, साँझ में ला के बना के दऽ देथुन। कलिया तब से जाके कनी आनि दिया मारा माछ। अच्छा ठीक, सबेर सकाल 4 बजे में। अच्छा सबेर सकाल खाना पीना ला देब, चौरा पट्टी वाली हम बना देब। चौरा पट्टी वाली कहलहुँ कि खस्सी कटवा दिया हम अपना घर पर, दियाद में छथिन। साँझ में मारा माछ बनेबै, काल्हि भिनसर में खस्सी कटवा देबै। खस्सी हां ठीक छै न, एगो छोटका पठरी हेतै कटवा देबै की। कहल थूक फेंकती है, पीठ फेंकती है। ए ए बर्तन बर्तन ए पाल पाल बर्तन में बर्तन में बर्तन में बर्तन में एगो बर्तन बर्तन जा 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 भ गेलै बात। बस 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 कहलियन आय आइए मैं ये। हां बो मम्मी हां बात कहलियन जे एते सेवा सत्कार हमरा सब दिन हेतै ने सासुर में? हेतै नै, अरे एहने सेवा सत्कार सब दिन होतै, कोनो बात 2 गो 4 गो जमा लो दो का दौड़ दुनिया में 1 गो जमे आया 1 गो पाहुन, तो ओकरा मान दान त करनाइ हमर फर्ज बनै छै, कर्तव्य बनै छै की। कहलियन कि ये कहां गेलो हमर कनिया, एमे जे किशमिश काजू सब छै गोर लगाबै वाला, जेकरा राखि दियौ। ई ठंडा दूध दिगो फ्रिज में, काका के फ्रिज में पूछ के देबी दही गना, ओ सुत के उठते त कत से देबी? ठीक हम देना। सरोजी जी कहलियै जे एनाहिते मानदान हमरा सब दिन हेतै यो, सब दिन मानदान एनाही हैत, आलो दालो सब करैत रहतै ने, सब करत। पाहुन पाहुन ई लिया गोर लगा लिया, गोर लगा ले कथि ला देते एनाहिते हे जे जे गोर लगबे ना। आशीर्वाद देथुन। हां खुश रहो खुश रहो खुश रहो, नहीं तो केस ने अहाँ के टूटा। ए बाबूजी है देखथुन ने केस सही है ने हमरा बढ़ते ने सब आदमी हंस देलखिन। हे मम्मी हंसै छै सब, नेमहान के हमर दादी मरि गेल रहे ने, अच्छा ओएह में केस कटा लेने, केस नहीं छै हमरा। है देखू ने मम्मी, हे देखू। अच्छा नीक लागै छै, नीक लागै छै। हंसै छथिन मम्मी, ए देखियौ हंसै छथिन। कहते रहे केहन आदमी सब मजाक उड़ावे दैया के दैया, हमरो हंसी लगैया। हे पाहुन अहाँ सन के नेमहान हमरा नहीं या कर, ए शुक्लाहा नेमहान भेट गेल हमरा, की कहै छी। कहलियै हे प्रभु, हे दिनकर दीनानाथ, हे जगदम्बा, हे उजरा करे वाला दुनिया के अन्हार से उजरा करे छहक, हे सूर्य महाराज भगवान, एनाहिते सब दिन दिन रहे, एनाहिते हमरा ऑल जल करैत रहे, साय सरोजनी एकदम रंग बिरंग के पुआ पकवान दैत रहे। जखन सासुर में आबू खूब मानदान होइत रहे, खूब मानदान होइत रहे, और हमेशा हम गुण गबैत रही, हमरा सासुर में बड़ा मानदान होइ छै, हमरा सासुर में बड़ा मानदान होइ छै। बुझहक 6 महीना बीतलै, आ 6 महीना बीतला के बाद सबटा मान सम्मान हमर चलि गेलै। जेना बुझाइ छै घर के हम कोइ नहि, कनिको बुझाइ छै हम पाहुन परक छियै। लिख दियौ सब जारन पंगलू हँ, कोइ नहि पूछे आछै लए आयल हन जे पाहुन खाओ पीबू या देखू। देखू ये कहाँ गेल छलियै? ये हम गाम गेल छलियै अपना सहेली सब साथे घूमै ला। खूब छर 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 करू आ से के कनिको परवाह ये। आ भोर से अहाँ के मैं जोन तक हमरा से कने सबटा जारन के देखियो थकैन के रखल। हां तो सब जरना थकैर के रख दियो, अच्छा रहते जराबे में। आ ये हम घर के ये सुन ने की कहै छियै? नहीं सुने केना अहाँ छम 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 लट लट जाइ छी, लट लट भगै छी। किया गाम में घूमे गेल छलियै? कहलियै अहाँ के माय के कनिको दया नहीं अबै छै हमरा पर, दमाद से एना काज करैते बढ़िया बात ने, खाइ ले ने पानि ले ने किछो, आ सबटा जारन भोर से हमरा से पंगबा रहल छै, सब काम काज करबा रहल छै, लगिते नहीं छै जे दामाद छियै, लगै छै घर के जोन छियै हम। अयो कहला में नहीं छै, एक दिन पहुना दोसर दिन जाउ न। आय 6 महीना बियाह के भ गेल, अहाँ अभी तक नहीं हमरा सासुर लेके गेलियै हन, त की होत जे करे के जे करू, बैठल रहू, छोड़ू हम अहाँ से बात नहीं करै छी। बुझै छ एक समय रहे कि यह कनिया हमरा लग घुसियाल रहे, कोबर घर से निकलै नहीं, स्वामी जी पति जी हैं पानि पीबू हैं दूध पीबू लस्सी पीबू, और अखन तक एगो चाय लखन नहीं आयल, चाय लखन नहीं आयल। यो जीजाजी ए हैया देखियो पानि चाय लखन लाओ, पानि हाथ धोआ, हाथ धोआ के तुरंत चाय हम पी लेबै। चाय पानि नहीं दै छै जब लैट्रिन करै ले। ई अहाँ अपना लैट्रिन कर लए जेबै ताहि दुआरे हम पानि लऽ कऽ एलियै। हाँ हाँ तऽ हमरा नुक माँ हमर कहलक हन खेत के तामि ला गाछी के। कोन खेत के? एहि के जते दिन छिलल छै। तामि कऽ कथी करियै? एहिमे साग बाउ करै ले। रे तोरी। आइयो ई दामाद से खेती तमबेतै आ साग बाउ करबेतै? तऽ एते दिन से रहबै तऽ बैस के खेबै यौ। बुझक 6 महीना से एतऽ छियै ताहि दुआरे हमरा से ई खेती तमबा रहल छै, साग बाउ करबा रहल छै। खाना में हाँ खाना में कथी बनले हन? व्यंजन कते रंग के भोजन बनले हन खाना में? खाना में तऽ लमसम 10 रंग के बनल छै। जाइ छी जाउ हट जाउ। 10 रंग के बनल छै। हाँ जाइ छी भरि इच्छा खायब। हाँ 10 रंग के चीज बनल छै, केना नहि बनतै? हम दामाद छियै, जेकर दामाद रहतै एतऽ ओकरा घर में केना नहि 10 रंग के चीज बनतै? बुझक ई सार जे छै से ई ठीक यऽ, ई कोनो भी सच बात हमरा बतबैया, कोनो भी सच बात बतबैया। मम्मी मैं हाथ धो, हाथ धो। मैं कहलियै कि जे खाना देथुन ने, हमरा एलियन काम कऽ लेलियन हन, पीढ़ी लऽ कऽ बैसल छै ना बहुत। मैं गे मम्मी, मम्मी बज्जर खासो कनी आँख लग गया कि मम्मी मम्मी चिचिया लगे, की बात है क्या? गे मम्मी हमर घर वाला खाय ला मंगो दिए ना, जो ना उठे ना। हाँ, तो दो ही गना कौन सा 500 तू का? जो हमरा हम जाय छी सुता नींद चल लागल। गए। जो अपन दिया जो। दही दे। देखी तो। परेशान का करे के पेड़ करे के कखनो चैन से रहते हैं। जो न दिन हम घूम के लिए हम अपने थाकल छी, जो। थाकल छ। हां तो बेटा कभी के जहां तहां से मुंह उठा के चला गया, मम्मी खाय ला दिया, मम्मी खाय ला दिया। देखै छक कते देर से अंगना में छियै जोन बोन जकाँ बैसल, आ होइ छै केकरो जे पाहुन बैसल छै आ जाके दिए गो। हैं सब दिन गिन रहल छियै, जनवरी फरवरी मनवरी, जनवरी फरवरी मनवरी, तामस से हम बिसरि जनवरी फरवरी मनवरी, जनवरी फरवरी मार्च। हाँ मार्च। हैं सब देख बाप पर है ने नहीं हन निक से खा खा। केना मारै छथिन मम्मी, हैं केना मारै छथिन, दया माया नहि अबै छै। हैं हमहूँ केकरो बेटा छियै, हमरो my के कुआथ हेतै जब पता लगतै जे साउस ठुनका लऽ कऽ मारै छै तऽ। अच्छा अहूँ जे केकरो बेटा छियै तऽ अपना घर पर न रहतियै? आँय बुझक तऽ सुगर जकाँ फल नहि उगाउ। ई बुझाइ छै 4 दिन के छै रोटी के 5 दिन के छै रोटी आ नून लऽ कऽ। मम्मी हम जोन थोड़े छियन, हम दामाद भेलियन हिनका। हैं दामाद छी तऽ कोनो आइ एलियै हँ से आदर मान सत्कार करियै, तरुआ घरवा बना कऽ दियै। 6 महीना से करसिया कटने हँ आ मम्मी हम जमिया छियै, है सब भेलै। कहलियै मम्मी हिनकर बेटा कहलकन, बंठा बेटा कहलकन कि 10 रंग के व्यंजन बनलै हँ। 10 रंग के व्यंजन बनलै लेकिन सबला नहि, हमरे ला। काल्हि मंगल केना छल, सहल रहो, काल्हि सहल फक फक करै छलियै। मम्मी ताहि दुआरे बनल 10 रंग के व्यंजन। मम्मी कहलियन कि जे ई खाना हमरा बुते हेतै खायल गेल। ई एक समय रहै जे घी लागल चपाती सन सन रोटी और एकदम जे छै से तरकारी 6 6 5 रंग के, मटर पनीर, अथी की कहै छै परोड़ आलू, एतऽ कदीमा कथी दिन दै छलखिन ताहिमे मिला कऽ चना कदीमा। ओ दिन गेलै, अब जे आइ के दिन में है से खाओ। अब पहले ई बताओ साग बाउ के लिए कि नहीं खेती टाइम का? अच्छा पेट में खर ने आ सिंग में तेल, पेट में देथिन तब ने लोडिंग तो ऊपर उठेबै हम। तो जाओ रोटी खा लिया, 1 लोटा पानी पी लिया घटक से ना, जाकर काम करूँगा जाओ। जाने कहाँ गए वो दिन जिस दिन पलाऊ खाते थे। बुझाय रोटी कचकच कऽ रहल है, रोटी कचकच कऽ रहल है, कचकच कऽ रहल है रोटी। मैं कहलियन हिनका बेटी के हम अपन गाँव तऽ लऽ जैतियै विदागरी कऽ कऽ, लेकिन की कहै छथिन 3 गो घर है जाहिमे 2 गो घर के कोरोबत्ती सब सड़ि गेलै हन, तऽ 2 गो घर हमर लसरल है आ एकटा घर में बड़का भाय भौजाइ पसरल छै। बुझलखिन? है तऽ अहाँके ई सब बात पहिले ना, बियाह से पहिले ना सोचे के चाही कि अपन कनिया के हम कहाँ रखब, घर दुआर पहिले ठीक कर बना तकर बाद बियाह करता, लेकिन नहीं हां बियाह क क सासुरे में बहू के लका गरसिया देने या खा खा के गाल मुंह फुला सारा धोइ निकालि लेलक से खा खा के काजू बादाम सब दिन खियालू तो बड़ा चिक्कन जा कि हम घर लसरल है भ्या पसरल तो हम की करिया आँय। इएह साउस छलै हमरा जे एक दिन में बाबू मुँह सुखा गेलियो नुनू ठोर सुखाइया लिपलोज लगाओ हे गेदाय गे पाहुन के लोल पर कनी घी लगाही लोल फटै है मुँह कनी जे छै सुखा गेलै हन बादाम खाओ किशमिश खाओ इम्हर से टूसि इम्हर से टूसि कऽ उम्हर से टूसि कऽ खुआबै छलै ओहि और अखन खाली गैस पर पेट ढंढना रहलै हन। कते नीक लगै छलै गेदाय अखनो हमरा ओ समय खूब खाओ या दूल्हा खूब मोटाओ या दूल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ या दूल्हा आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया अपन सासू जी के नाम नहीं हंसाओ या बाहुन। हयौ आँ? हयौ ई लिया जूता हाँ? ई लिया हाथ में छत्ता हाँ अरे हैया लिया बैग उठू उठू हाँ आ ई रहल कनिया के छड़ी हाथ धर आ दुनू प्राणी निकल जाओ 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 अपना घर माय जाओ अपना कमा खटा के अपन कनिया के निर्वाह करू जाओ निकलू। माय समय अखन गिरल है कहाँ जाइए घर पर लाचारी है कोटा वाला चाउर कते दिन अखनी पाथर वाला हिनका बेटी के खुएबन अपना देह में हुब्बा ना ई जे धोज निकलल है ई गला में से ई कहिया काम देता कहिया पचकता एने खाली बैठ बैठ के खा के फुलैबा सासुर में मुफ्त के रोटी तोड़बा कि जा अपना घर आ पेट पचकावा निकला जा। कते सपना देखै छलियै अखन कतेक नीक रंगीन दुनिया छलै ई ब्लैक एंड व्हाइट कऽ देलखिन ऐं ब्लैक एंड व्हाइट कऽ देलखिन। कते सुंदर दिन रहै जाहि समय में खाली काजू बर्फी बादाम भरि दिन आ गाना गबै छलियै हमरा ससुर में बड़ा मनदान होइए अरे मिनटे मिनटे सकंड सकंड पर अजलपान होइए। मैं ई शायद बिसरि रहल छथिन इएह गीत हम गबै छलियै ओहि समय में लेकिन अखन के जे सिचुएशन छै परिस्थिति छै ताहिमे हमरा फुरा रहल यऽ कि हमरा ससुर में बड़ा अपमान होइए अरे सासू गाली दैया खाली सासू गाली दैया खाली आ भूखले पेट में जान जाई है हमरा सासुर में बड़ा गे धोतिया गे रे बहु बेटा लाज होय त अखन तो निकल ना बहु के ले ना माय नंग में घुसिया लै छै गे गे माय चिन्ही गे माय चिन्ही कहीं ने जो हम एतै रहब हमरा ओतऽ बाप करुआ पर जेबै गे मिया हम एते रहबो तऽ घर द्वार नहि छथिन कहै छै गे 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 धरत नहीं धर सिया के पाजर धरा निकल जो दस निकल गई गे हैया, धोती चलू। गे धोती हमर मुंह तकने तोरा दिन जेतौ आ तोहर मुंह देखने हमरा दिन जेतै कि खाइ पाइ कौड़ी जाय घर में किछु पाइ कौड़ी लऽ लेने हमरा किछु नहि लेबे के छै गोरे गोरे जेबे कोई बात नहीं पाइ कौड़ी चाही ओहो दऽ कऽ कहुना कऽ हम निर्माण कऽ लै छी। 500 हमरा बहू के 500 हमरा 500 आ 500 1000 गोर लगै छी। हाँ भगवान भगवती करे अहाँ अपना घर पर जाकर चैन से रहू कमाओ खटा हमर बेटी के खियाओ। 500 रुपया हमरा दऽ दे अलग से हम राखि लेबै लाख बान्हि लै छी हम खूट में। ई लिअ 100 ई लिअ 10 रुपया हम खाली शून्य लगा के पैसा नहीं दै छी 110 रुपया देलू जाओ। मम्मी भीख मंगै ले एलियै भीख मंगै ले एलियै भीख मंगै ले एते हमरा है रुपया नहीं एते हमरा है रुपया नहीं 100 रुपया गोर लगाइयो में कंजूसी लोटा ने देल हथरिया गे भीख मंगा साउस गे अरे लोटा ने देल हथरिया गे भीख मंगा साउस गे आ हमरा घर पर अइहे खुएबो तोरा गे खस्सी के माउस गे। हमरा मार देबा तू हमरा मार देबा। चलो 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 पाहुन 1 मिनट रुकू गोर लगाई दे ले लिए हन नहीं गोर लगाई नहीं देवे ले लिए कहली कि से में कदुआ के बिया है हम जे रोपै छियै ना त नहीं होई है जर जाय है मटिए में अहाँ जे रोप देती रह त भरभरा के भो देते रह। कथी हम भरभराई वाला छियै रोप देवे चलू ना कनी ओते अगर भरभराई के रहते त एकरा पर परा देने रहती अखन तक बच्चा हाथे में रहते अखन अपना कहे नहीं पेट में खोर नहीं सिंग में तेल अखन भरभराई पर पराई के हमरा शक्ति है। चल पाहुन केहन छी अहाँ दूर जाओ से अहाँ के सास अहाँ के नहीं काका कते आदमी गोर लगाय दै ले अबै छथिन कते आदमी देखियो एकरे कहै छै कथी ला जरूरी छै 500 1000 दै के गोर लगाय कोनो गोर लगाय नहि देला एलहुँ हन। कोन जीजाजी? हाँ। सर्कस से आयल छै, चलू ने देखै ले। सर्कस देखू और अपना मतारी के देखाउ। अहाँ सबके लाज लिहाज नहीं यौ। की भेल यौ? अहाँ रहैत हमरा बेइज्जती, एगो कोट पेंट दैत अखन बिदागरी में लोक देखते तऽ की कहते, हाथ में जूता माथा पर छत्ता लऽ कऽ। ओहन थितगर लोक रहे तब जाए है बिदागरी में कोट पेंट, जा अपन घर में दुआर में रहब। दादा कहै छै हमरा पास कथी है, अगर रहैत न तऽ एना ससुराल में गोरथिया मार के नहीं रहतियै। अच्छा ई कहियो, बुझलियै? अच्छा ई कहियो जे गीत गेलखिन ई कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, उ तऽ ज्ञानी आदमी हेथिन तबे गेन हेथिन, तऽ ई जाके अपमान किया भऽ रहल छै? एकदम बढ़िया होय है अपमान। अहाँ किया? सन सन के आदमी के होय के चाही अपमान। आखिर हमरा में कोन गलती? गलती कोन गलती हमरा आयो। बताउ तो अहाँ। आयो ने महान। पकड़ू। कोन अहाँके गलती बियाह आखिर हमरा? दान भेल, हाँ। हाँ, तऽ अपना घर पर न रह के कन्या के लऽ के रहतियै। अरे जहाँ नून रोटी अहाँ खेतियै तहाँ अपना कन्या के खुएतियै, कमा के लैतियै कन्या के दितियै। हाँ? अरे टुकड़ा मरैया किया ने रहे, मगर अपन अपन घर रहे छै, बुझलियै? आ सासुर में रहबै घर जमाए बैठ के, लोक सब तऽ गरिएबे ने कहत। ठीके कहलखिन काका, ठीके कहलखिन। हम समझ गेलियनि हिनकर कोट भाषा, यानी कि शादी ब्याह के बाद अपन परिवार के अपना घर रखे में ही सम्मान छै, आ ज्यादा दिन सासुर रहला पर अपमान छै। लेकिन एगो बात तऽ देखलियै कि जे मुँह जे छै से पान खुआबै है से मुँह लातो खुआबै है। एकदम से। हैं? एक समय रहे कि हमर सासुर में सब अल्लो मल्लो, हमर साउस पैर नीचा में नहीं रख दै कि जमे पैर नीचा में कोना रखबै, चम्मच लऽ कऽ खुआबै, कर बनि कऽ नहीं खा दै, बिना घी लागल रोटी नहीं खा दै। और आइ के दिन लेकिन गलती हमरे छै दर्शक बंधु, आ जे गलती हम केलहुँ से अहाँ सब नहीं करब। शादी बियाह भऽ जाइ है तऽ अपन परिवार के अपना गाम लऽ जाउ, आ जेहे नमक रोटी जुड़े है उएह ओतऽ अपन गाँव में रहि कऽ खाउ। आ सासुर में ज्यादा दिन रहने मान सम्मान नहीं हैत, नहीं तऽ शुरू में धोइत फुला देत आ बाद में मारत एड़ धोइत सटका देत।